जय मसीह आ नमस्कार मित्र सब। आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्ती के किताब ओकर 18 अध्याय के 3 पद, जतऽ एना के कहैत अछि, हम अहाँ सबके सत्य कहैत छी जे जाबे तक अहाँ सब बदलि कऽ बच्चा सब जकाँ नहि बनि जायब ताबे तक स्वर्गीय राज्य में कहियो नहि प्रवेश करब। एहि वचनक अर्थ की है तऽ ई वचन अपना सुनके बुझाबऽ चाहैत अछि कि बच्चा सब साधारण, निर्दोष आ नम्र होइ है। प्रभु यीशु मसीह चाहैत अछि कि अपनो सब विश्वास में ओहने बनू जेहन स्वभाव बच्चा सब में रहे है, अहंकारी नहीं, विनम्रता लाबि कऽ। स्वर्ग प्रवेश करऽवला रास्ता नम्रता और सरलता से भरल हृदय से शुरू होइ है। परमेश्वर ई वचन सुनाई में और बुझाई में अहाँ संपूर्ण गोटे के आशीष दे। आमीन।